केहन पातला के बाप रे बाप। हाय हाय, तू झाड़ा फिर के नहीं आयल चले जइए हन कन है पातला। कुटुम झाड़ा फिर के तो आयल छलियै, लेकिन अहाँ जे मारलियै तऽ पता गेलै। अरे तोरी बहिनी, तुरंत में पता ही गेलौ। तू आ के हागा सी हो जतो। दू फाइट लगलो ने कि पाइ देला चाय फाइट लगतो त हागा हागा फड़ा दै छियो। बता तू के छै? के छै? बता बता। मारि मारि के भोकला बिरार बना देला, तब बुझै छी के छै। ओए बच्चा कहीं त कम ने मार लियो। हां रुक जा भैया, रुक जा। उमर जदि हम विधवा भऽ जेबै। विधवा भऽ जेबी? हाँ। भाई, तोर से थोड़ा हो त तू विधवा भऽ जेबी। जाय आय, ई त तोरा सासुर के आदमी हो ना? हाँ, ई तऽ हमर सासुर के आदमी है। तब तब तू किया कुछ से कुछ बाजै छी? हाय, बाजै के तोरा ठिकाना नहीं रहै छौ। हमरा छोड़ दियो। तोरा कथी लए आयल छलै पहिले से बता, कथी लए आयल छलै? हम आयल छलियै बहिन के विदागरी करबै ले। तू हमरा बहिन के विदागरी करबाबै ले? तू हमरा बहिन के घर है, तू हमरा हमर बहिनो नहीं जे तू हमरा बहिन के विदागरी करे ले। बात सुनू ना, अही के बहनोई, यानी कि अहाँ बहनोई के जे माय छै खिखिर काकी, हाँ। से हमरा पठेलक जे अहाँके बहिन के विदागरी कऽ कऽ लाबै लेल। तऽ तू की बुझलिही से हम जबै आ हमरा विदागरी कऽ दे? आँय, से बुझली रे? आँय, किन्नो नहि कऽ सकै छियौ विदागरी, किन्नो नहि। जब तक हमर बहिनोइया साला नहि एतै तब तक हम विदागरी नहि कऽ सकै छियौ। जो जनैते तोरा हम कहलियौ तनैते तू चल जो अपना घर पर। भैया, ई असगरे जतै? नहीं, जबे तू साथ में जबे। चलि जतियै। हे देखी, चुप देखी, चुप चल जतियै। आँय, उस सरवा बहिनोइया जना जना तोरा मारलको हन, ओकरा ओना ओना अगर नहीं मारबै तो ओकर मन बहस जेतै, फेर बेरी बेरी तोरा मारि पीट के भगा देतौ। आँय, तू चाहै छी बेरी बेरी मारि खाय? नहीं। ताहि दुआरे ओकरा सबक सिखनाइ जरूरी छै, ताहि दुआरे ओ अपने एतै तकर बाद तोरा विदागरी करबै, बुझले? हाय, निकाल, निकाल, चल, निकाल, निकाल। ओकरा कहि दिहे डबल हाथी के तेल एकदम करुआ तेल पूरा देह में औस के एतै, ओकरा मारि मारि के। असगरे जियै हम? तोरा साथे के जेतौ? हम चल जाओ, चल जाओ। अहाँके बहिन नहि जेतै? बारह साल हम फाड़ि देब। आयल छला हमरा बहिन के विदाई करबा। भाईजी, हाँ, सुकून मनैयो हम अपन तरछे भी नहीं निकालिए, नहीं तो साला के गर्दने हलाइल देती। तो सजा में हलाई जीती भाग। हाँ। तो भैया, तो हम केना जेबै सासुर? चुप चुप। नमहन मा एतै आ जेना जेना तोरा मारलको बहिन तेना तेना ओकरा से नहीं बदला लेबै तब तक तोरा हम जाय नहीं देबो, बुझले? कखनी भेजलियै बनकुआ के से जोरे बौआ हमर पुतोहके विदागरी करा कऽ लेले आ, से अखन तक नहि एलै है बनकुआ। आँय, आ आशा बतिया जो है तऽ जो है तऽ पड़ै छी, खन्ने उठै छी आ कन्ने बैठै छी। हमरा तऽ माथो दुखाइ है, की भेलै नहि भेलै से नहि जान। की हेतै, आबि तऽ गेलियौ गे काकी, उठ। बौआ रे, कनिया कतऽ छै कनिया? कनिया गे, कनिया नहि एलो, बिदागरी नहि केलको, मारि के जे है से मुंह भोकना बिलार बना देलको। आइ रे दरीबा, आइ रे मारलकौ? हँ गे, मत्ते मारि मारलको जे नहि पूछ। गे दैया। कन केला तऽ हमरा पेंट में झाड़ा फिरा जाइत, पदाइए के बाक पदाइए के रहि गेल। आइ रो, तऽ हमर पुतोह के नहि अनलही बिदागरी करा कऽ? आँय, 100 रुपैयो दऽ देलियौ खाय पियै ला, जोरे बौआ खा पी ले। तोरा पुतोह खाली लगल हो ने गे, हमरा मारि के मुंह के नक्शा चेंज कऽ देला से नहि सुझाय हो गे। ओते जे ई सब कसाई है ओकर भाई यमदूत जकाँ जेना बुझाय है, धरावा कुत्ता जकाँ मुंह पर छूटे है। से तऽ बौआ ठीके कह, हाँ। लेकिन कुछ कहले होतौ न जे जतै कि नहि जतै, सोझे मार के भगा देलकौ अंगना में से? कहलकै विदागरी नहि करबै, जे एकर घर वाला है हमर बहिन के ओकरा भेजू तब विदागरी करब। कहै छलियै भगला। हम तऽ जानै छलियै ई बात, ताहि दुआरे बनकुआ हम तोरा भेजलियौ। उ सरबा दुनू भए जे जब जुत है, बड़ा कसाय है कसाय। हम जतियै तऽ हमरा मारतितै, आ हमरा मारतितै तऽ धी दमाद के देतितै मार, तऽ हमर इज्जत मिट्टी में मिल जैतै। ताहि दुआरे अब तोरा भेजलियौ बनकुआ कि तोरा मारि लगलौ तऽ हमर इज्जत कम से कम बचि गेल। हाँ, बचि इज्जत गेल। बचि गेल नहि, आ हमरा जे मारि लगलै तऽ हमर इज्जत खराब भऽ गेलै, तऽ तोरा कुछो नहि जाय। रे बौआ, तू काच कुपार छा, काच कुपार छा। तोरा माय लगल तू बर्दाश्त कर लेलही, हाँ, हमरा जे माय लगतै तऽ हम बर्दाश्त करतियै? आइ। हाँ, बाप रे बा, हल्दी पथरी सटका देतै उ। आइ रो बजार खसुआ, उ सब तऽ ठीक हौ, लेकिन ई सरवानी आ मौरी पहन के कतऽ जाइ? आइ ई सरवानी आ मौरी पहन के ई नहि पूछमे। नहीं पूछ। अब हम ठान लेलियौ हन, अब हम मन में फैसला कऽ लेलियौ हन, अब हम दोसर बियाह करबौ, छोड़ देबै ई मौगी के। दाइ बाजे दाइ बाजे बियाह भऽ गेला रे, एगो मौगी तऽ सम्हारबे नहि करै हवा, दोसर मौगी करै छै आँय? तऽ की करियै, की करियै, की करियै? ओकरा हम रखियै, ओकरा हम रखियै चाली बढ़वा, चाली बढ़वा मसाला पीसला से कह ना, कह ना, हम नहि रहि सकै छियौ, हम दोसर बियाह करबै। हाँ, दोसर बियाह किन्नो न करे देब, अनबै तऽ ओहे हम कनिया के अपन घर में अनबै, अइला जेना अनियै। तू चाहै छी कि हमरा चाली पर चढ़ि के ओ नाच करे? ए, काकी, काकी सुनू ने, एनाहियो हमहूँ कुमारे छियै, भैया भने दोसर बियाह कऽ लेतै, अहाँके पुतोह से हम कऽ लेबै। मोछना गेले आने से एगो सम्हारबे नहि करब, बियाह करै छै, जिंदगी वाला बोझ भऽ जेतौ माथा पर। अहूँ मारै छी, आइ दिन से हमरा और एहिठिना नहि आब कोनो काज ताज नहि रे हराब। बनकुआ, छोटा दोस्त, आइहा आइहा आइहा, कोई बात ना, तू भाई भाई छियै ना। हम सोचलियै तोरा सासुर में जे है से मानधन बढ़िया से हो, बनकुआ, लेकिन बढ़िया से चिंता नहीं कर, खबरदारी चौक पर मिल है तोरा, हम देबो, देबो हम सब दे। खसुआ बाबर में देखो रे। ना, सुगर के गुण के जरूरी पड़ले तऽ 6 महीना अगले भऽ गेलै, भेजलियै जे कनिया के लेल आबी तगड़ी करेला तऽ जाकऽ बैठ गेलै। हाँ तऽ की करते, ओकरा नहीं आबे देलकै, हाँ तू जबरदस्ती के करता, अकेले के मार बैठले ओकरा, हाँ, कहिया सार खुनिया खानदान के साथ। देखी ओ मरद मानुष छलै रह, ताहि दुआरे ओकर जम आ दूत दुनू भाई मिल कऽ मार पीट कऽ भगा देलकै, बुझलही? तऽ आब तू की चाहै छी मैं से कह। देख बौआ, गलती तऽ तू कऽ देलही, कनिया के मारलही पिटलही, आँय, ताहि दुआरे कहै छियौ से तूहू चल आ तोरा साथमे हमहूँ चलत छियौ, दुनू माय बेटा चल, कनिया के भाई के समझा बुझा कऽ गलती माफी मांग कऽ कल हाथ जोड़ कऽ आ बिदागरी करा कऽ चल अबै। मैं तू की चाहै छी, हैं? बेटा वाला होके हम जाओ लड़की वाला से माफी मांगेला आ बिदागरी करावेला, ई किनो नहीं हो सके। बे बदर खसुआ, बेटा वाला होके गोड़ पर नहीं गिरबै तऽ बेटा वाला होके गर्दन लेतबै बे, आँय, बुढ़ारी में हमरा से चूल्हा फुकवेबे, चल जल्दी से घर। बदर खसुआ। कौन दुविधा में फंसा देला मैं, कौन दुविधा में फिर कहीं सार हमारे मारा ये खुनिया का एनाहिते जाइए। एहन करम कैला कैले से एते डराइ छै, कैला कैले चल न, हम साथे छियौ न, तू मर्दाबा होके डरा छियै, हम मौगी होके नहि डरा छियै, हम सबसे पंगा ले लेबै। बहिन। हाँ भैया। कहलियो। हाँ भैया। आई गांव में पेठिया लगते, बुझले? हाँ। पेठिया पर से खस्सी के मांस आनि देबो। हाँ भैया। ओकरा सुंदर से बनई है, आ मिहिकी चाउर के भात बढ़िया से गमगमौआ वाला बनई है। हाँ भैया। आहे कहलियो वो नहीं तो तू जहिया से एला तहिया से तरकारी खाइत खाइत मन उबिया गेल हेतौ तोरो, ताहि दुआरे हाँ, चाहै भैया। छियौ कनि हाँ, खस्सी के भैया। मांस खिया दैतियौ। आइ बुझाइ छै भोरे से कौआ बड़ कुचरै छै, बुझाइ केओ आबै वाला छै। गै के एतै गै, कहै नहि छै नर न जर पेट पुला दियौ, अपना सबके कोनो नर जल छै से एतौ? आँय कुचरै है, कुचरै जी ढेपा मारि के उड़ा देबौ। साला साहब के आवे वाला है, हम आबैया छलिए हम। अच्छा तो तू आबि गेला नहि, तोरे इंतजार छलो हमरा। भाईजी अटैक अटैक भाईजी पकड़ू। अरे साला नहीं उतरब, नहीं तो मार देब अहाँ हमरा। नहीं उतरब, नहीं उतरब। उतर सार उतर। भाईजी इस साल नहीं उतरई हा, ओकर पैर में दांत काटत है, काटत हो। आ, बाबू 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 कह गेलियै बुढ़िया के कि सासू नहीं जाब, हमरा मारत, हमरा पीटत। ओ भैया छोड़ देना हमर से क्यों? छोड़ देना भैया। हाँ, चुप चुप, आज कोई नहीं बचेगा, आज जो बचेंगे हम बचेंगे, समझा कि नहीं? हाँ, साला तो फट जा रही है। बात तोहर से बात में है। गे बाबू हो मैं आगे ढोसिया गए तोरा नीक नहीं हेतौ गए ए तू ही ले मारे बहिन बहिन केना तोरा मारने छलो पीटी पर पहिने पीटी फाड़ने रहे पीठी फाड़ने छलो हाँ। एगो डंटा उठा पहिले ई सार के पीठी फाड़ पहिले नहीं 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 रुको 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 आय आय नहीं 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 रुको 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 ना ए रुको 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 हमर बात सुन लिया एक बार दुनू गोटे से गोर लागे छै हमर बात पहले सुन लिया की बात छोड़ू ना एना जे मौगी भऽ के मर्दावा के जे पीठी फोड़ि देतै तऽ गाँव मोहल्ला के सब मौगी सीख जेतै आ सब अपना मर्दावा के मारतै ई उचित बात छै से कहियौ ना है छै उचित बात भाईजी हाँ बउआ बात तऽ सही बात कहे है बुझलियै से तऽ सहिए बात छै अगर मौगी भऽ के मर्दाबा के पीठी फोड़ के मारते तऽ एना में गाँव समाज में लोग सब सीख जेते आ हर मौगी अपना अपना मर्दाबा के पीठी फोड़ के मारते सहिए में तू कहै छी बउआ एनाहिते सहिए में मारते ई कैंसिल कयल जाय ई कैंसिल कर बहिन हाँ भैया। ई सजा कैंसिल कर दोसर कौन सजा देने छलो तोरा दोसर चमेटा चमेटा रहे गाल पर मारने पूरा गाल रहे लाल को दे रहे ओ चमेटे चमेटे तोरा गाल पर मारला को गाल पूरा लाल कर देने छलो साल के जाने तू चमेटा से गाल ए नहीं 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 ए, एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट साला साहब भाई जी आप की भेल? कनी एक मिनट रुक जाओ एक मिनट रुक जाओ अरे एना मौगी होके घर वाला के आ मर्दावा के चमेटे लोग के मारते तो पूरा टोला मोहल्ला के जनाना सब सीख जेते अपना अपना मर्दावा के मारते ई उचित बुझाई है आ? ई अनुचित बुझाई छै ने के मतलब फेर चीज के लिए से तऽ बात सही बात कहै छै एनामे गाँव समाज खराब भऽ जेतै मौगी भऽ के मर्दाबा के गाल फोड़ गाल पर चटकन मारते ई नीक बात नहि है भाईजी हाँ बौआ इहो कैंसिल कऽ दियौ इहो सजा कैंसिल करू ए, ना, बहिन तोरा दोसर के तेसर कोन सजा देने छलो दोसर सजा तेसर, तेसर। तेसर हाँ। ओकरा थूक चटबही अपन थूक उगल के ओ तू अपन थू हाँ। या ई भेलै ना तू बहिन ई हाथ फैलाबै हो आ तू थूक फेंक ई की कर रहल छियै रे औरत के थूक मारते चढ़ते कते लजिया के बात हेतै बौआ हे कल जोड़ै छी छोड़ दियौ ई ए, आ चुप रहू अहाँ बूढ़ पुरान छी ताहि दुआरे अहाँ हमर माय दाखिल छी ताहि दुआरे छोड़ने छी नहि तऽ अहाँके देखा दैतो हम हाय अहाँ एहि बीचमे लबर लबर बाजैके कोशिश नहि करू बहिन हाँ भैया तू थूक फेंक एहि नमहरमा के चाटे पड़तै हाँ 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 आ भेलू ना चाट साला चाट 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 ना चाट मन खियाई हो हाँ? मन खियाई हो। हमरा बहिन के जे मारै छै तै काल नहि मन खियाई आय अखन खूब नाना चाटी शपथ जिंदा मैं शपथ मरला बाबू शपथ अब हम अपना घर वाली के कहियो नहीं मारबे हाँ। जहिया मारबे वहिया हम सब बाप के औलाद होबे गदा गदा जे आइ तक हम अपन साँय के थूक नहि चटलियै हमर पुतोह केना बेटा के चटा देलकै या आब भेलै आब सबक सिखला ना भाईजी हां बौआ आब रास्ता खोल दियौ या खोल दै छी आब बिदागरी कऽ दियौ आब बहिन हाँ भैया आब जा सकै छ तू ओ भैया ओ भैया या बहिन या बहिन भाईजी बेग आनि दियौ या बहिन सार कहाँ के लेकर ऐ, ऐ, हमर बहिन तऽ सासुर जा रहल है तऽ अपना भाई साहब कानै है आय तू कथी ला कानै छै हम बहू के काले देखल गेलै तऽ हमरो कलेजा साले लगलै हमहूँ बम फाड़ के काने लगलियै रे ओहे मौगी के थूक चटला ओहे मौगी ला छाती पिटाइ छै अब भोगी जाता है तोरा के नामा हम छाती ओ भैया ओ भैया बहिन तू नहीं कान अब तोरा कोनो तरह के दुख नहीं देतौ नमहनमा बुझले अब नीक जगह रही है अपना सासुर में जा जा तू जा जा भाईजी हाँ बौआ घर लगे छ भैया नीके रहा। घर लगे नीके छ रह, नीके रह। भैया अरे साला रे कन्ना खींचनाइ बंद कर आई बैग पकड़ आ जो आइ तारीख के बाद हमरा बहिन के मारबी ना नहीं नहीं हाँ अब नाना ने मरो कि हमरा बहिन के ऊपर हाथ उठा सकै छै हाय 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 बुझले आय हमर बाबू के कैला मरतै यो हमर बाबू ओकरो वृद्धा पेंशन उठबै है है जाउ अहाँ अहाँ तऽ बजबे ने करू बात करै छी बेटा एते बड़का अथी कर रहल यऽ आँय हमरा बहिन के मारि पीट के भगा दैया अहाँ कुछ कहबे नहि करै छियै। सब ई कुपतने नहा के चलते सुनै छी, सब ई अभुगिया के छै। नहि जो। करबै नया गलती। जाइ छियै। जा बहिन जा, जा। केहन करम जकाँ रही है या। केलियै जे ससुराल मे मारि गेलियै। जा भाईजी। हाँ बौआ, अब की करबै, अपनो सब आब चलू। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब औरत के ऊपर हाथ उठबै छै की नतीजा होइ छै? आँय, देखै छियै एखनो गाँव घरमे मैं कोनो बात भेल कि सोझे मर्दबा सब की केलक, औरते के धऽ के चोटिया देलक। हाय, बिना मतलबो के एना करैके चाही? आइयो औरत तऽ घरके लक्ष्मी होइ छै, ओकरा अहाँ ऊपर हाथ उठबै छियै, मारै पीटै छियै, शोषण दमन करै छियै, ई सब उचित बात छै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, कखनो औरतके ऊपर हाथ उठायल नहि करियौ, कखनो ओकरा मारल पीटल नहि करियौ, नहि तऽ ओनाहिते के करत। जेनाकि देखलियै हमरा बहिनोके, हमर बहिन की सजा देलकै, तेनाहिते अहूँ सबके सजा मिलत।